नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी राजपा विवाद के प्रसंग से। राष्ट्रीय जनता पार्टी में फेर से नया विवाद बहरायल अछि। काल्हि राजपाक अध्यक्ष मंडल संयोजक राजेंद्र महतो अध्यक्ष मंडल धनुषाक सदस्य देवकृष्ण मंडल के हटाकर राजपा विद्यार्थी संघक केंद्रीय अध्यक्ष युवा नेता ज्ञानेन्द्र झा ज्ञानू के चयन कयल गेल विज्ञप्ति जारी कयला के बाद विवाद उग्र रूप लेलक अछि। मंडल किछु दिन पूर्व जनकपुर धाम में पत्रकार सम्मेलन कर धनुषा में राजपा नेता बीच हाथपात भेल घटना में दोषी देखबैत महतो नजदीक मानल जायवला केंद्रीय सदस्य संजय चौधरी के साधारण सदस्य समेत से हटेबाक निर्णय सार्वजनिक केले छल। चौधरी आ प्रदेश सभा सदस्य परमेश्वर शाह बीच महतो आ महंत ठाकुर के पक्ष में चलि रहल बहस हाथापाई धरि पहुंचल खबर ओहिसँ पहिने बाहर आयल छल। एम्हर संयोजक महतो द्वारा जारी विज्ञप्ति के विरोध में जनकपुर धाम में प्रदर्शन मात्र नहीं महतो के पुतला दहन समेत कयल गेल अछि। मुर्दाबाद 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 मुर्दाबाद। पुतला दहन तथा प्रदर्शन में तत्कालीन तमलोपा अनिल झा नेतृत्व के नेपाल सद्भावना पार्टी समर्थक सब अधिकांश देखल गेल अछि। पुतला दहन कार्यक्रम में प्रदेश सभा सदस्य परमेश्वर शाह आ सदस्य हटाओल गेल देवकृष्ण मंडल समेत सहभागी छल। मंडल अपना बिना कारण हटाओल गेल कहैत दुख व्यक्त कयलनि। यहाँ के गैर लोकतांत्रिक एकरा अहाँ के अथी कऽ के एगो के चरित्र हत्या होय ताहि हिसाब से एकटा होई कोनो बात होई तऽ जानकारी दै, पार्टी में छलफल होई कोनो बात होई, नहीं छलफल कऽ के कोनो नहीं जानकारी कऽ के एक तऽ पार्टी के अहाँ के अधिवेशन के घोषणा भऽ गेल, ओहि के क्रम में ई सब की चाहे। अपना सबके बिना कोनो जानकारी मंडल के हटाओल गेल कहैत महतो विरुद्ध प्रदर्शन में उतरल राजपा के नेता सब महतो के जनकपुर धाम में प्रदेश निषेध करबाक धरि के चेतावनी देलक अछि। एम्हर धनुषाक अध्यक्ष मंडलक सदस्य में काल्हि चयन भेल युवा नेता ज्ञानेन्द्र झा ज्ञानू पार्टी के संयोजक के विषय में से जेहो ने सेहो नहि बाजऽ चेतावनी देलक अछि। जनकपुर धामक जनता के मत से चुनाव जीतल जनप्रतिनिधि तह में अपने पार्टी के संयोजक महतो के जनकपुर आबऽ में दुनिया के कोनो ताकत नहीं रोक सकबाक कहैत ओ संयमित होबऽ सबके आग्रह कयलनि। पार्टी के जे निर्णय छै ओहि निर्णय के मान के जे अनुशासित कार्यकर्ता छै, पार्टी में जो यदि किनको तकलीफ छै, किनो असंतुष्टि है तो पार्टी भीतर में अपन विचार राख के वैचारिक प्रतिस्पर्धा करे के लोकतांत्रिक पद्धति से हम सब स्वागत करै छी। जहाँ तक बात रहि गेली हमरा अध्यक्ष बनेला के कारण से तो हमर योगदान मधेश आंदोलन से लऽ कऽ मधेश इशू में हमरा बुझाइए ककरो कह के स्मरण कराबऽ के जरूरी नहीं छै। तेसर बात रह गेली कि राजेंद्र महतो जी राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के केंद्रीय संयोजक छथिन, उनका निषेध कर देवे तो हम कहै छी कोनो माई के लाल के ताकत है जे राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के केंद्रीय संयोजक के निषेध कर देते, आ हिम्मत ताकत है तो कखन आ कहिया कहै छै। ताहि दिन हम सब 1000, 2000, 5000, 10,000 कार्यकर्ता उतार कऽ मने लाबऽ के हैसियत और औकात रखै छी। एना कऽ विवाद बढ़ैत गेल से राजपा में तनाव उत्पन्न हेबाक संकेत देखल गेल अछि। जनकपुर धाम घर भेल प्रदेश नंबर 2 के सांसद सब समेत आवास सुविधा लऽ रहल पाओल गेल अछि। प्रदेश सभाक पदाधिकारी तथा सदस्य सभक पारिश्रमिक आ सुविधा संबंधी एन बमोजिम प्रदेश नंबर 2 के सांसद सब आवास सुविधा लऽ रहल अछि। मुदा जनकपुर में घर रहल सांसद सब सेहो ई सुविधा लेबऽ लगला बाद टीका टिप्पणी होबऽ लागल अछि। अपन टेलीविजन संगक बातचीत में प्रदेश सभा सचिवालय के उपसचिव रंजित यादव प्रदेश नंबर 2 के सब सांसद आवास सुविधा लऽ रहल स्पष्ट सेहो कयलनि अछि। ओ सरकारी आवास में रहैत आयल सभामुख, उपसभामुख आ मंत्री सब बाहेक सब सांसद घर भाड़ा लऽ रहल जानकारी देलनि। हाँ, लैए रहल छी। ओहिमे एना छै जेना मंत्री जी सबके हमनी नहि दै छी सुविधा, बाकी सभामुख उपसभामुख 2 आदमीके घर देले छै प्रदेश सभा, ओहि बाहेक सब आदमी लऽ रहल छथिन। राजधानी में स्थायी घर रहल सांसद सब आवास सुविधा नहीं पेबाक कहि कऽ एन में किटान नहीं कयल गेला से सब सांसद ई सुविधा लऽ रहल अछि। जनकपुर धामक सांसद सभक नैतिकता में प्रश्न उठल जिज्ञासा में उपसचिव यादव सरकार कानून अनुसारे रकम उपलब्ध करबैत आयल सेहो स्पष्ट कयलनि। नैतिकता के एगो फरक बाटो छै, फेर नैतिकतो के आधार में कहबै अगर नहीं लेतै तऽ फेर कुछ न कुछ जेना ओकरा मरम्मत खर्च, ओहिमे ओकरा मेंटेन रेगुलर मेंटेन के खर्च देबेके चाही, तऽ ओ सुविधाके व्यवस्था नहि कयल गेल छै। फेर ओ करबै तऽ कनि आओर कतेक खर्च लागतै नहि लागतै ओ जोड़नाइयो कनि मुश्किल छै। तऽ ओहि लेल एक तरीकासँ इजी छै देनाइ। आ कुछ प्रश्न तऽ आबै छै, लेकिन जे छै से कानूनीय व्यवस्था छै, से ओहि लेल हमनीके देबोमे प्रॉब्लम नहि, हुनका सबके लेबोमे प्रॉब्लम नहि छै। प्रदेश सभाक पदाधिकारी तथा सदस्य सभक पारिश्रमिक आ सुविधा संबंधी एनक दफा 5 बमोजिम प्रदेश सभाक सदस्य सब आवास सुविधा लैत आयल अछि। एनामे सभामुख के लेल आवास सुविधा के रकम किटान नहि क अनिवार्य आवास के व्यवस्था के प्रावधान रहल अछि। तहिना उपसभामुख, विपक्षी दलक नेता, सत्ता पक्षक सचेतक के आवास सुविधा मार्फत 20,000 उपलब्ध करेबाक व्यवस्था कयल गेल अछि। दलक नेता, सत्ता पक्षक प्रमुख सचेतक, विपक्षी दलक प्रमुख सचेतक आ सभापति सब 18,000 ल रहल अछि। तहिना दलक प्रमुख सचेतक आ सचेतक 16,000 तथा सदस्य सब घर भाड़ा बापत 15,000 ल रहल अछि। विवाह पंचमी संपन्न भेला 2 सप्ताह बीतलो पर जनकपुर धामक रंगभूमि मैदान के सर सफाई होब नहीं सकल अछि। विवाह पंचमी से पहिने तामझाम के साथ हरेक दिन सर सफाई में सक्रिय रहल स्थानीय तह तथा प्रदेशक पदाधिकारी के संगहि सर सफाई अभियंता सब एखन कान में तेल धऽ कऽ सुतल अछि। विवाह पंचमी संपन्न भेला 17 दिन बीतलो पर रंगभूमि मैदानक गंदगी व्यवस्थापन होब नहीं सकल अछि। रंगभूमि मैदान में जतऽ ततऽ गंदगीए गंदगी देखल जाइत अछि। दर्शनार्थी, साधु संत तथा सर्वसाधारण फेकने पत्ता, प्लास्टिक सामान जेम्हर तेम्हर के ढेरियाल अछि। रंगभूमि मैदानक सर सफाई में जनकपुर धाम उप महानगरपालिका सहित के निकाय के ध्यान नहीं जेनाइ दुखद भेल स्थानीयवासी सभक उपराग अछि। सेहो रहै छै मे आगमन रहै, ताहि चलते बहुत ज्यादे प्राथमिकता दऽ के रहै छै। सब निकाय बढ़िआँसँ जे छै सर सफाइ केलकै। एक महीना पहिलेसँ एहिमे जे छै जोर देलकै सफाइके। इम्हर आबिके जब ईसब कार्यक्रम भऽ गेलैए तऽ आब एहिमे केकरो कोनो जे छै दिलचस्पी नहि, कोनो किसिमके जे छै आ एकर सर सफाइके लागि कोनो ध्यान नहि। विवाह पंचमी होइ छै तऽ ओहिमे कुछ बहुत सारा बजट सब छुटियायल गेल, प्रदेश सरकार, केंद्र सरकार आरो बाहरो बाहरो निकायके सहयोग सब रहल, तऽ ओ खर्च करऽके नीतिसँ मात्रे अपन 12 बीघाके सर सफाइ एता उती सब कयलक आ ओ बजट सही गेल तऽ ई 12 बीघाके सर सफाइ जेहने तेहने रहल। जतऽ ततऽ रहल गंदगी गंध देबऽ लगला बाद स्वास्थ्य में समेत प्रतिकूल असर पड़ि सकबाक दिस तत्काल ध्यान देबऽ सेहो स्थानीयवासी सब मांग केलक अछि। भगवान राम आ माता सीताक स्वयंवर भारत उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के आगमन के कारण रंगभूमि मैदान में एहिबेर लाखों के संख्या में सर्वसाधारण पहुंचल छल। विश्रामक बाद आब समाचारक बाकी के प्रसंग। प्रदेश 2 से निर्वाचित प्रतिनिधि सभा प्रदेश सभाक सांसद सब प्रदेश 2 के सरकार कूटनीतिक मर्यादा विपरीत के गतिविधि के दावी करैत तत्काल जांच कर सरकार संग मांग केलक अछि। काल्हि प्रदेश 2 के प्रतिनिधि सभा प्रदेश सभा के 11 गोटे सांसद सब प्रदेश 2 के सरकार कूटनीतिक मर्यादा विपरीत के गतिविधि कर रहल कहैत जांच कर मांग करैत परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। प्रदेश 2 सरकार कूटनीतिक मर्यादा विपरीत के गतिविधि कर रहला से जांच कर सरकार संग मांग कयल गेल नेकपाक सांसद प्रभु शाह जानकारी देलनि अछि। सांसद सब प्रदेश सरकारक मुख्यमंत्री, मंत्री सब और विशिष्ट कर्मचारी सबके परराष्ट्र नीति संचालन संबंध में आवश्यक प्रशिक्षण देबऽ सेहो सरकारक ध्यान आकर्षण करौलक अछि। सांसद सब प्रधानमंत्री, मंत्री, मुख्य राजनीतिक दलक नेता सब, कूटनीतिक नियोग के प्रमुख सब भेटैत परराष्ट्र मंत्रालय के अधिकारी सब अनिवार्य रहबाक व्यवस्था कर सेहो सरकार संग मांग केलक अछि। सांसद सभक ज्ञापन पत्र बुझैत परराष्ट्र मंत्री गेवाली कूटनीतिक आचार संहिता परिमार्जन के क्रम शुरू भेल कहैत तैयार भेला लगले ओहि के कड़ाई के साथ लागू करबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छल। सांसद लोकनि समसामयिक विषय में सरकार के ध्यान आकर्षण करौलक अछि। प्रतिनिधि सभा काल्हिक बैसार में विशेष समय में बजैत सांसद लोकनि कर्मचारी समायोजन अध्यादेश फिर्ता क प्रदेश आ स्थानीय तहक कानून निर्माण कर, निर्मला पंतक हत्यारा के सार्वजनिक कर तथा ऊख के समर्थन मूल्य निर्धारण कर सरकार संग ध्यान आकर्षण करौलक अछि। सांसद पुष्पा भूषाल गौतम निर्मला पंतक बलात्कार बाद हत्या दोषी के सार्वजनिक कर मांग केलनि। जानकारी बाहिर आउनु पर्यो र राज्यले अपराधीलाई समात्नु पर्यो। सभामुख महोदय, भर्खरै मानव अधिकार दिवस मनाउँदै गर्दाखेरि हाम्रा उप प्रधानमन्त्री रक्षा मन्त्रीले भन्नुभयो हामीले निर्मला पन्तको अपराधीलाई समातिसक्यौँ, अब सार्वजनिक गर्न मात्र बाँकी छ, प्रतिपक्षले राजनीतिक छाता नअडाउनला भनेर भनिसक्नुभयो। सभामुख महोदय, त्यति मात्रै होइन, प्रहरीका आइजीले भन्नुभयो निर्मला। सांसद गगन कुमार थापा सरकार लोकतांत्रिक पद्धति के गलत व्याख्या करबाक काज केने आरोप लगौलनि। सांसद बैठक नहीं रहल समय कर्मचारी समायोजन अध्यादेश आनल गेल तथा लोक सेवा के परामर्श के सेहो व्यवस्था करबाक काज भेल कहैत तत्काल कर्मचारी समायोजन अध्यादेश फिर्ता लेबऽ सरकार के चेतावनी देलनि। भएको छ, मन्त्रीहरू भएको छ, सभामुख भएको छ, तर यही संविधानबाट निर्वाचन भएको व्यक्ति रेशम चौधरीले यो थारू भएको नाताले अहिलेसम्म यो यसमा उपस्थित हुन सकेका छैन। सांसद तेजुलाल चौधरी संविधान से निर्वाचित व्यक्ति रेशम चौधरी के संसद में उपस्थित नहीं कराकर झूठा मुद्दा लगाकर जेल में नजरबंद कयल गेल कहैत सबके समान व्यवहार कर सरकारक ध्यान आकर्षण करौलनि। सरकार संघीय संसद में मुलुकी संहिता संबंधी किछु एन के संशोधन कर विधेयक 2075 आ संकटापन्न वन्य जंतु तथा वनस्पति के अंतर्राष्ट्रीय व्यापार नियंत्रण पहिल संशोधन विधेयक 2075 पेश केलक अछि। प्रतिनिधि सभा काल्हि बैसल बैसार में सरकारक दिस कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री भानुभक्त ढकाल मुलुकी संहिता संबंधी किछु एन के संशोधन करबाक विधेयक 2075 आ वन तथा वातावरण मंत्री शक्ति बहादुर बस्नेत संकटापन्न वन्य जंतु तथा वनस्पति के अंतर्राष्ट्रीय व्यापार नियंत्रण विधेयक 2075 पेश केलनि अछि। दुनू विधेयक ऊपर सैद्धांतिक परामर्श बाद मंत्री से राखल गेल विचार कयल जेबाक प्रस्ताव के बैसार सर्वसम्मति से स्वीकृत केलक अछि। कंचनपुर निर्मला पंत के न्याय देबऽ के मांग करैत बालुवाटार स्थित प्रधानमंत्री के सरकारी निवास के आगा प्रदर्शन कयल गेल अछि। विवेकशील साझा पार्टी के नेतृत्व में न्याय के खोजी में निर्मला सब बैनर में आइ प्रधानमंत्री के सरकारी निवास आगा बालुवाटार चौक में प्रदर्शन कयल गेल अछि। न्याय मरण न दिऊँ, सत्य हारन न दिऊँ कहल नारा सहित उपस्थित प्रदर्शनकारी सब शांति सुरक्षा के प्रत्याभूति देबऽ प्रहरी प्रशासन सहित गृहमंत्री के सेहो असक्षम भेल दावी केलक अछि। निर्मला पंतक बलात्कार के बाद हत्या में संलग्न दोषी के पकड़ाव कर कहैत राजधानी लगायत देश भरि दिनहु प्रदर्शन भऽ रहल अछि, लेकिन घटना के 5 महीना बीतलो बाद सरकार दोषी के पकड़ नहीं सकल अछि। तत्कालीन राजा वीरेंद्र शाह के 74म जन्म जयंती विभिन्न कार्यक्रम का मनायल जा रहल अछि। जन्म जयंती के अवसर में शुभचिंतक तथा ओकरा प्रति विश्वास राखऽ वाला विशेष व्यक्ति सब ललितपुर के जावलाखैल स्थित वीरेंद्र के शालिक में माल्यार्पण कर राजा वीरेंद्र के समझैत अछि। पारिवारिक जमघट के समय 2058 जेठ 19 गते दरबार भीतर चलल गोलीकांड में हुनक मृत्यु भेल छल। ओहि क्रम में रानी ऐश्वर्या, बेटा सब युवराज दीपेंद्र, अधिकार कुमार निराजन, बेटी श्रुति लगायत के निधन भेल छल। दरबार हत्याकांड एखन तक रहस्य रहल अछि। 2017 साल में महेंद्र स्थापना केने पंचायती शासन विरुद्ध आंदोलन भेला बाद वीरेंद्र 2036 साल में जनमत संग्रह कराब छल। अमेरिका के सबसे वृद्ध व्यक्ति तथा द्वितीय विश्व युद्ध के सबसे वृद्ध योद्धा के रूप में परिचित रिचर्ड ओटरवर्न के 112 वर्ष के उम्र में निधन भेल अछि। ओवर्टन के शुक्रदिन अमेरिका के टेक्सास में निधन भेल अछि। दोसर विश्व युद्ध के समय ओ प्रशांत क्षेत्र में युद्ध संचालन तथा समुद्री तट में अवतरण कर जका काज सब केने छलाह। ओ सन 2013 में तत्कालीन अमेरिकी राष्ट्रपति बराक ओबामा वेटरन डे में सम्मानित सेहो केल छलनि। ओवर्टन अपन लंबा आयु के श्रेय भगवान के देलक अछि। भारोत्तोलन के कमल अधिकारी आ कराते के अनु अधिकारी के सर्वोत्कृष्ट खिलाड़ी सम्मान कयल गेल अछि। नेपाल राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय खिलाड़ी संघ एनएनआईपी शुक्रदिन ललितपुर के पाटन दरबार स्क्वायर में एक समारोह के आयोजना क अधिकारी द्वय के 1-1 लाख रुपया सहित सर्वोत्कृष्ट खिलाड़ी सम्मान केलक अछि। एनएनआईपी भारोत्तोलन के मुख्य प्रशिक्षक पार्थ सारथी सेन गुप्ता के सेहो एनएनआईपी गजराज जोशी आदर्श व्यक्ति के रूप में सम्मान केलक अछि। ओ 25,000 रुपैया सहित सम्मान कयल गेल अछि। बेस त अपन समाचार एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।